नागरिकता संबंधी सर्वोच्च अदालतक पछिला आदेश देशक नागरिक के समेत गैर नागरिकक व्यवहार केने जकाँ रहल प्रदेश दुअक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादवक आरोप अछि। ओ एहने रवैया रहला पर देश गृह युद्ध मे फंस सकबाक धरि के चेतावनी देलनि। के संविधानमे उल्लेखित भऽ गेल छै, आबि गेल छै, तकर बाद अहाँके नागरिकता देबऽसँ रोक लगनाइ सरासर गलत छै। एहिमे नियतमे कतहु खोट देख रहल छै। ताहि दुआरे एहि ढङ्गसँ नेपाली नागरिकके गैर नेपाली बननाइ एकटा बहुत बड़का अपराध छै, जाहि अपराधके अहाँके एकटा आउटपुट आबि सकैए। एहि देशमे बहुत बड़का अहाँके विकराल गृह युद्ध, जाहि गृह युद्धके अहाँके कोनो भी शक्ति नहि थामि सकैए। मंत्री यादव विभेद युक्त एहन अविश्वसनीय फैसला सब एबाक क्रम जारी रहला पर देशे द्वंद्व में फंसबाक टिप्पणी केलनि। प्रदेश दुअक मुख्य न्यायाधिवक्ता दीपेंद्र झा सेहो सर्वोच्च अदालते के परमादेश आ संविधानक मर्म अनुसार शुरू भेल नागरिकता वितरण के काज मे एना बेर-बेर अलग-अलग आदेश एनाइ सँ न्यायालय ऊपर शंका आ असंतुष्टि बढ़ैत जेबाक कहैत देश मे द्वंद्व बढ़नाइ के संभावना रहल बतौलनि। अदालतले अन्तरिम आदेश गर्यो, फेरि संयुक्त बेन्चबाट त्यो अन्तरिम आदेश खोल्यो, बाँड्न सुरु भएको थियो। फेरि अस्ति 54 सालकोमा सर्वोच्च अदालत 54 सालमा जन्मसित लिएको हकमा रोक्यो, जो 43 जना मात्रै थियो। त्यही पनि डिस्ट्रिब्युसन भइरहेको, त्यहाँ युवाहरू लाम लाएर नागरिकता लिइरहेका थिए। तर अहिले फ्याट्टै फेरि अन्तरिम आदेश गरिदिएको छ। यसले चाहिँ मौलिक हकमा युवाहरूलाई असर परेको छ र 7 दिनदेखि घाममा लाइनमा बसेका युवाहरू जो चाहिँ अब नागरिकता पाउँछु भन्ने आशमा थिए, तिनीहरू निराश भएका छन्। त्यही त द्वन्द्व हुन्छ, फ्रस्ट्रेसन हुन्छ युवा। फेरि आफ्नै नेपाली दाजुभाइ हो, बाहिरको मान्छेले लिनु हुँदैन, त्यसमा त सचेत हुनैपर्छ। तर यहाँका युवाहरूले त्यो कारणले गर्दाखेरि अप्ठ्यारो बेसी भइरहेछ र यसले ठुलो असन्तुष्टि जन्माउँछ। सर्वोच्चक पछिला आदेश नागरिकता लेबयवला जन्मसिद्धक संतान सभक भीड़ कम रहलो पर जिला प्रशासन कार्यालय मे भीड़ बढ़ैत गेल अछि। नागरिकते नहि पेबाक डर एम्हरुका सर्वसाधारण मे बढ़ल अछि। अदालतक बेर-बेर अलग-अलग फैसला स नागरिकता वितरण के काज बंदे हेबाक डर स वंशज के आधार मे नागरिकता लेबयवला सभक सेहो भीड़ बढ़य लागल धनुषाक प्रमुख जिला अधिकारी बतबैत अछि। अहिले जारी गरिरहेको छौँ, तर वंशजतर्फ पनि सारा प्रमाण भए भरका प्रमाणहरू ल्याएर मान्छेहरूको ठेल मठेल हुने गरेर भिड लागिरहेको छ। किन यसो गरेको भन्दा कहीँ नागरिकता बन्द हुन्छ कि अथवा यो भएको सिफारिस यति दिनपछि चल्दैन कि भन्नुभएको छ। अहिले पनि धेरै मानिसहरूको हातमा कागजपत्रहरू छ, के हुन्छ कसो हुन्छ भनेर निकै भिडभाड सोधपुछ गर्न आउनेहरूको जमात पनि ठुलो छ। यी सबै परिस्थितिहरूलाई ध्यानमा राखेर संविधानले गरेको स्पष्ट व्यवस्थाअनुसार यसलाई रोक्ने बन्द गर्ने, रोक्ने बन्द गर्ने भन्नुभन्दा पनि यसको निकासको लागि कानुन बनाएर वा चाहिँ सर्वोच्च अदालतको पूर्ण इजलासले जे गर्न उपयुक्त हुन्छ त्यो गरिदिएर आम जनताको हितमा काम गर्नु। देशैभरि बन्द भयो सर यो वितरण? नेपाल राज्यभरि। अदालत सँ कोनो समय कोनो फैसला होबय सकबाक भय आ त्रासक कारण नागरिकता बना लेबय पड़त कहय बला सभक सेहो भीड़ आब जिला प्रशासन कार्यालय मे देखय लागल प्रमुख जिला अधिकारी प्रदीप राज कड़ेल बतबैत अछि। एम्हर नागरिकता लेबय महीनो सँ दौड़-धूपक पीड़ा भोगैत आयल जन्मसिद्धक संतान सभक पीड़ा अलगे अछि। मंगल दिन नागरिकता पेबाक आशा ल क आयल युवा सभ सोम दिनक सर्वोच्चक फैसला बाद नागरिकता पायब कि नहि अनिश्चित देखल गेला बाद निराशा आक्रोश व्यक्त करैत आयल अछि। भाइके नागरिकता बनबै लए 18 दिनसँ दौगै छी हम। आइके टाइम छलै नागरिकता दिएके 10 बजे, आइ एलियै तऽ ई प्रशासन सब नहि घुसऽ दी भीतरीमे। कहै सी डी ओ साहब मीटिंगमे, मीटिंगसँ निकलतै ताहिके बाद कोनो छलफल होतै। आ ओनाहितो कहै कि सब नागरिकता बन्द भऽ गेलै, नागरिकता सरकार रोकि देलकै, आब सरकारसँ पूछऽ लागै। जेना गाय भैँसीके कोनो वैल्यू नहि करै, ओन्ने जनताके एहि लए कोनो वैल्यू नहि करै हइ। एहि लए बड़का सोर्सवला सब ऊपरे ऊपरे काम करा लै हइ। एहि लए जनता सब एहि लए से ओहि लए, एहि लए से ओहि लए गाय भैँसी जकाँ दौड़ बढ़ा करै तैयो नहि कोनो वैल्यू दै हइ। हमर एहि लए बसके भाड़ा 5000 रुपैआ लागि गेल, हमरा अखनी तोले कोनो काम नहि भेल हइ। सर्वोच्चक पहिल परमादेश आ संविधानक धारा 11(3) के एक धारा मे गृह मंत्रालय जन्मसिद्ध नागरिकक संतान के वंशज के नागरिकता वितरण के प्रक्रिया आगा बढ़ाओल गेलो पर महीनो सँ दौड़-धूप आ परेशानी बादो नागरिकता सँ तत्काल वंचित भेला बाद सेवाग्राही निराश भेनाइ स्वाभाविक अछि। तसर्थ राज्य कोनो ठोस निर्णय आ फैसला क क नागरिकता के विषय सहज बनाबय पड़त जानकार सब बतबैत अछि। युवा सभक देश प्रति के अपनत्व घटैत गेला पर देश संकट मे पड़त हुनक सभक कहब अछि। अप्पन टेलीविजनक लेल कैमरा मे संजय साहक साथ मे पूरन साह, जनकपुर धाम।